भेलै? 5 सालके नहि कहब, हमरा 30 बरखक उमरमे हमरा आदमी खतम भऽ गेला। हम एक झोपड़ी हमरा अइ, हमरा कोनो सहारा नहि अइ। ताहिसँ कोनो मदद नहि भेटलै? किछु नहि। वृद्धा पेंशन हमरा दशरथके हम कागज देलियनि, ओ हमरा दिया देलथि। हँ। के छथिन दशरथ? हँ, दशरथ के भेलखिन? दशरथ छथिन गाँवके, हुनका कागज तागज देलियनि, तऽ उएह दशरथके हम कागज देलियनि, ओ हमरा दशरथ हमरा ओ मदद कऽ कऽ हमरा ओ करा देलनि। ताहिके अलावा हमरा किछु नहि भेटल। अहाँके घरमे तहन मने केना चलै छै कि अहाँ? हँ, तहन अथी ई राशन कार्ड से अछि, ओ जे दै छथि 5 किलोके। कतेक कतेक भेटै छै? कए किलो? 5 किलोके दै। 5 किलोके। तऽ घरमे कमाइवला के छै दाइ, मतलब बेटा या? एकटा बेटा छथि, बेरोजगारी छथि, ओतऽ कऽ कऽ ओतऽ कऽ कऽ मूर्ख छथि, पढ़ल लिखल नहि छथि, बाप मरि गेलखिन। हमरा केना जायत ई सबमे? हमरा मुखिया जी किछु नहि देने छथि, कहियो नहि, कोनो मदद हुनका तरफसँ नहि भेटल। देख रहल छियै कि केहन स्थिति छै जे बाजैत बाजैत केना जा रहल छनि, आओर हमरा नहि लागैए कि विशेष हुनकासँ किछु पूछल जाय, चूँकि इंसानके जे कष्ट होइ छै अन्दरसँ, तऽ ई सही नहि छै जे हम हुनका बेसी पुछियनि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक पंचायत चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के तहत हम सब आइ आबि गेल छी मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के पचाढ़ी पंचायत में, और ई पचाढ़ी गाँव छै, के स्थानीय लोक सब छथि। हम पुछबनि जे वर्तमान जे मुखिया छथिन सूर्य नारायण सिंह, से अपन 5 साल के कार्यकाल में कतेक काज हिनका सब लए केलखिन और सरकार के कोन कोन योजना के लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हेँ। तऽ किछु कक्का सब बाबा सब छथि, पहिले हिनका सबसँ गप कऽ लै छी। की नाम है बाबा अहाँके? हमर नाम विनोद अछि। विनोद अछि। तऽ मुखिया जी 5 साल में की सब काज केलखिन? एखन तक तऽ हमरा किछु नहि देखाइए। एकटा मतलब ओ जनरल आधा पर में लटकल छनि, रास्ता ओहि रस्ते में भटकै छनि, हमरा तऽ देखलियनि हँ एखन तक किछु नहि केला हन। तऽ ई जल नल वाला में पानि सब नहि आबै छै? कतौ मीनारो नहि तैयार भेलनि हँ, तऽ पाइपो नहि गड़ेलनि हँ, तऽ जल नल कतऽसँ एतनि? मतलब ओहो इनका पूरा अधूरे छै। अधूरे छनि। पचारिये पंचायत एहन छै पंडौल प्रखंड में जे 13टा वार्ड में 10टा वार्ड में काज एको रत्ती नहि भेलै हन, किछु किछु नहि। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? नहि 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 नहि। ताहि लए आवेदन नहि केने? नहि नहि, सेहो नहि केलियै, एखन हमर एजे नहि पुरलै। अच्छा, सॉरी, अहाँके एजे नहि पुरलै। और मुखिया जी की सब काज केलखिन हँ? हुनकर किछु काज 5 साल में हमरा देखाइए हो, मतलब लाइट वाला पाइ आयल रहनि से कहलखिन जे पंचायत भवन बना देलहुँ, अब की केलखिन नहि केलखिन हिनकर सबक कोनो थाहे पता नहि छनि। लाइटो सब नहि? किछु नहि, किछु नहि, कतहु किछु नहि, काजे नहि कोनो भेलै तऽ की लगतै? मतलब मिला जुला कऽ 2टा काज नहि गिना? नहि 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 गिना सकै छियै। पंचायत समिति द्वारा कोनो काज भेलै? नहि नहि, ओ पंचायतो समिति द्वारा किछु नहि, किछु नहि, काजे नहि भेलै। फंड से कोनो काज? जिला परिषद के फंड से नहि, नहि, मतलब 1 किलोमीटर की हेतै कि 10 3 नंबर 4 नंबर में सेहो किछु नहि, 4 में किछु नहि। अहाँके की नाम है बाबा? चंद्रकांत मिश्र। अहाँके किछु लाभ भेटलै कोनो योजना से, चाहे घर ला पैसा भेटल होय? नहि, किछु नहि ना, कोनो प्रधानमंत्री आवास योजना में नहि भेटलै घर? नहि। शौचालय सब बनवल? हाँ, शौचालय के भेटल छै। भेटल छै। तऽ कते टका भेटल रहै शौचालय बनवल? 10,000 12,000 देने रहथिन। 12,000 पूरा भेटल रहै? हाँ भेटल रहै 12,000। हाँ, कि 2,000 घूस नहि लागल रहै? स्पष्ट बाजऽ नहि चाहै छियै। नहि तऽ ई सब सब जगह चलि रहल छै। हाँ, घूस लागल रहै 2,000 10,000 भेटल रहै। और मुखिया जी के कोनो काज 5 साल के कार्यकाल में जे अहाँ सबके किछु नहि केलथि हमरा सबके? किछु नहि, कोनो चीज नहि। मतलब 5 साल में किछु एकोटा काज नहि? किछु नहि एकोटा। एहि टाइम तऽ जीत कऽ जे गेला तऽ कहलखिन ई रोड हम अहाँके काली स्थान के बना देब, मैया के शपथ खा कऽ गेला, मगर ओ एखन तक सुनबा नहि। एहि बेर कहलियनि हँ आ तऽ हँ हँ भऽ जायत भऽ जायत। हम इएह 10 दिन पहिले गेल रही मुखिया जी तऽ कहलथि जे नहि नहि एहि बेर हम अहाँके काली स्थानके हम करवा देब। बोले आब जितला बाद? आ तऽ हँ वोट दऽ दिअ एहि बेर, तहन जितला बादमे भऽ जायत। वोट काल में आबै छथिन कि नहि? ओ तऽ घरे घरे घुमता राति कऽ। अच्छा, तखन तखन एथिन? हाँ, ताहिके बाद नहि। अहाँके की नाम भेलै बाबा? हेमकांत मिश्र। हेमकांत मिश्र। अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? नहि नहि। आवेदन देने छियै? हाँ, कएटा देलियै। तऽ की कहै छथि मुखिया जी? मुखिया जी तऽ वोट मांगऽ अयला ओहि साल, तऽ हमरा 5 गोटाके नाम लिख कऽ अयला जे अहाँ सबके वृद्धा पेंशन पास भऽ गेल। ओहि लोभ परमे वोट दऽ देलियनि। से नाम लिख कऽ आयल रहै? आयल रहथि, मगर एखन तक तऽ हमरा एकोटा पाइ नहि भेटैए। एहिठाम हमसब कहलियनि जे हमरा सबके मांग अइ जे मैया स्थान हमरा सबके जाइवला नहि अइ, अहाँ बना दिअ। तऽ हम कसम खा कऽ जाइ छी, हम जीतब, हम अहाँके रास्ता बना देब। 5 साल पहले के गप। हाँ, परसू आयल रहथि एहि भोजगारेमे तऽ बजला किछु। हम कहलियै मुखिया जी अहीं शपथ खा कऽ गेल रही जे मैया स्थानके रोड बनायब हम। हमरा ओ जवाब नहि देलनि। फेर एम्हर गेला तऽ हमरा सभक दरवाजा पर नहि रुकला, सोझे आगाँ बढ़ि गेला। तऽ अहाँ सबके पंचायतमे अगर पूछी, अहाँ सबके वार्डमे स्पेशली तऽ कोनो काज भेलै या 2टा काज जे गिना सकी जे मुखिया जी केलथि 5 सालमे? हमसब तऽ किछु नहि जनै छियनि हुनकर, मतलब एकोटा काज नहि? नहि नहि, हमरा सबके किछु घर खसि पड़ल, फोटो झीक कऽ लऽ गेला, एखन तक दैते छथि। अच्छा, तऽ अहाँके घरो लए पाइ नहि भेटल? नहि। तऽ फोटो झीक कऽ लऽ गेल छलै से कते दिन पहिले? आब तऽ 3-4 साल भऽ गेल। ताहिके बाद कोनो अथी नहि भेटत कि नहि भेटत? की कहै की छथि जाइ छै? आब किछु नहि कहै छथि। आब किछु नहि कहै? नहि। शौचालय सब लए पाइ भेटलै? हाँ, ओ भेटल। भेटल छलै। तऽ कते भेटल छलै? 12,000 भेटल छलै पूरा। हाँ, ठीक। कक्का छथि से हुनको से बात करै छियनि। की नाम है अहाँके? विजय मिश्र। विजय मिश्र, अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै एहि मुखिया जी के कार्यकालमे 5 साल? हमरामे एहि मुखिया जी के अन्तर्गतमे एकटा बाथरूम आ एकटा इंदिरा आवास जे छै से किछु एक डोज भेटल, दोसर डोज तऽ तेसर डोज तऽ बाकिए अइ। अच्छा, तऽ इंदिरा आवास वलामे कते पैसा भेटल रहै? हमरा 40,000 भेटल। 40,000। तऽ अहाँ सबके शौचालय या इंदिरा आवास एहि सबमे एतऽ बहुत पंचायतमे हमसब सुनै छी जे घूस वाला बात, तऽ अहूँ सबके ई बात छै कि? नहि रहै। नहि रहै। तऽ ई घूस के लै छथिन, मुखिया जी की वार्डमे? आब सब मिली जुली छथि। सब मिली जुली छथिन, एहिमे एकोटा छाँटल नहि छथि, सबके सब मिलत, सब मिल कऽ लै। हाँ, सब मिलल छथि। तऽ कोनो 5 सालमे कोनो प्रगति वाला काज जे पोल सबमे लाइट लागल होय या फेर कोनो एहन तरहक रोड के पीसी? आइ तक कोनो ने वार्ड पंच ने मुखिया ने सरपंच केओ किछु नहि, पचारी पंचायत के कोनो काज नहि भेलैया। कोनो काज नहि? कोनो काजे नहि भेलैया एहि 5 वर्षीय के अंदर। मने 5 साल से, 5 साल से छथि कि 10 साल से? जतेक छथि वार्ड मेंबर, वार्ड पंच, वार्ड सरपंच जतेक जे छथि सब कहता जे हमरा 5,000 दऽ दिअ, हम ई काज करा देब, हम ओ काज। हाँ, सब चीज लए सब कहता जे टाका दियौ तखने अहाँके काज हैत, नहि तऽ कोनो काज नहि हैत। एहि 5 वर्षीके अन्दरमे तऽ हमरा पचारी पंचायतमे कोनो काज नहि भेलै। ताहिमे पर्सनली 4 नम्बर वार्डमे जल नल योजना चालू भेल, ओहो वएह देख लियौ जे पड़ल अइ, 8 लाख रुपया निकलल छै आ वएह पड़ल छै, कोनो काज नहि। हम देख लै छियै। बुझलियै ने? तऽ अहाँके की नाम भेलै? विकास कुमार। विकास कुमार, तऽ अहाँ सब युवा छियै और जतेक तरहक योजना छै सबके बारेमे बढ़िआँसँ बुझै छियै, तऽ कतेक योजनाके एतऽ लाभ भेटलै लोकके अहाँ सबके? तऽ योजनाके नाम पर, लाभके नाम पर पब्लिकके एकटा किछु नहि भेटलै। भेटलै तऽ सिवाय ठगी, ठगीके अलावे किछु नहि भेटलै। और अगर किनको इंदिरा आवासमे अगर जिलासँ नाम आबै छै तऽ वार्ड मेम्बर कहै छथिन हिनका 5,000 नहि देबै तऽ अहाँके पाइ विड्रॉल नहि हैत। और इएह क्रम भेलै बहुतो व्यक्तिके संगे, 40,000 एलै, ओकर 5,000 लऽ लेल गेलैए, फेर ओकर अपने किस्त भेटलैए। तऽ ई जे ई सरकारके तरफसँ तऽ नहि कहल जाइ छै जे 5,000 या 10,000 घूस देलाके बाद अहाँके भेटत? तऽ एहि तरहक व्यक्तिके एहि चीजके जानकारी नहि रहै छै। लोकके होइ छै जे फलने व्यक्ति दिया रहल छथि, ओहि दुआरे की होइ छै लोक तऽ दोसरके ई गप कहबो नहि करै छै, ओ अपन 5,000 रुपैआ दऽ दै छै, ओ 35,000 रुपैआ लए घर आबै छै, फेर अगिला किस्तमे 5,000 दै छै तहन फेर 40,000 आबै छै, मतलब 1,20,000मे 15,000 रुपैआ उगाही भऽ जाइ छै। तऽ अहाँ सब युवा छियै तऽ अपना स्तर पर की कोशिश करै छियै लोकके जागरूक करऽके या कहऽके कि एहि तरहक जे योजना छै एहिमे पाइ नहि लागै छै, या लोक सबके जतेक बेसी योजनाके लाभ भेट जाय, एहि लए कतेक अहाँ सब शिकायत लऽ कऽ जाइ छियै मुखिया जी? मुखिया जी लग तऽ प्रायः नहि केओ लोक जाइ छनि, एहि दुआरे कि ओ ओहि हिसाबसँ नहि लोकके अथी करै छथिन। जहन काम नहि भेलै एतऽके लोकके सबसँ पैघ अभिशाप छै सड़क नहि भेलै, एहिसँ बहुतो लोकके मन टूटि गेलै, एहिसँ मुखिया जी लग केओ नहि जाइ छनि। दोसर जल नलके पूरा चारू साइड ठीक भऽ गेलै, गाँवमे 3टा वार्ड छलै, 2टा वार्डमे जल नलके पानि आबि रहल छै, एहि वार्डमे एखन तक मीनार नहि बनलै, जाहिमे रोड खोदाइ नहि भेलै, पाइप नहि डललै, आओर वार्ड सदस्यके द्वारा पूरा लगभग पाइ उगाही भऽ गेल छै। तऽ देख रहल छी अहाँ सब जे हमसब तऽ ओना हालाँकि हर पंचायतके एके स्थिति देखाइत रहैया, तऽ एहि पंचायतके जे वार्ड नंबर 4 अइ हिनका सबके मुताबिक कोनो काज, और देखे रहल छी जे एतऽ टंकी सब छै लागल लेकिन पानि एहि वार्डमे कतहु नहि जा रहल अछि। तऽ अहाँके की नाम है दाइ? जगतारनी देवी। की सब 5 साल के कार्यकाल में मुखिया जी से की सब अहाँ सबके लाभ भेटलै? 5 साल के नहीं कहब, हमरा 30 वर्षक उम्र में हमरा आदमी खत्म भऽ गेला। अच्छा। हम एक झोपड़ी हमरा अइ, हमरा कोनो सहारा नहि अइ। ताहिसँ कोनो मदद नहि भेटलै? किछु नहि। वृद्धा पेंशन हमरा दशरथके हम कागज देलियनि, ओ हमरा दिया देलथि। हँ, के छथिन दशरथ? हँ, दशरथ के भेलखिन? दशरथ छथिन गाँवके, हुनका कागज तागज देलियनि, तऽ वएह दशरथके हम कागज देलियनि, ओ हमरा दशरथ हमरा ओ मदद कऽ कऽ हमरा ओ करा देलनि। ताहिके अलावा हमरा किछु नहि भेटल। अहाँके घरमे तहन मने केना चलै छै कि अहाँ तहन अथी ई राशन कार्ड से अछि, ओ जे दै छथि 5 किलोके। कतेक कतेक भेटै छै? कए किलो? 5 किलोके दै छै। 5 किलोके। तऽ घरमे कमाइवला के छै दाइ, मतलब बेटा या? एकटा बेटा छथि, बेरोजगारी छथि, ओतऽ कऽ कऽ ओतऽ कऽ कऽ मूर्ख छथि, पढ़ल लिखल नहि छथि, बाप मरि गेलखिन। हमरा केना जायत ई सबमे? हमरा मुखिया जी किछु नहि देने छथि, कहियो नहि, कोनो मदद हुनका तरफसँ नहि भेटल। देख रहल छियै कि केहन स्थिति छै जे बाजैत बाजैत कना जा रहल छनि, आओर हमरा नहि लागैए कि विशेष हुनकासँ किछु पूछल जाय, चूँकि इंसानके जे कष्ट होइ छै अन्दरसँ, तऽ ई सही नहि छै जे हम हुनका बेसी पुछियनि। की नाम अइ दाइ अहाँके? सुधीरा देवी। अहाँके की सब भेटलै? घर तर लए पैसा सब भेटलै? पैसा हाँ, हमरा 2 बेर भेटल। 2 बेर भेटलै। तऽ आओर बाकी शौचालय बनवलै? नहि नहि नहि। पाइ लए 2 बेर कते पाइ भेटलै घर बनाबऽ? 40-40 हजार के 2 बेर देलक हन, ताहिमे सब घूस तऽ 11,000 घूसे लऽ लेलक। अच्छा, 40 में से 11,000 घूसे लऽ लेलक दुनू बेर? दुनू बेर। तऽ बाकी पाइ अहाँके देलथि? हँ। तऽ आओर कोनो अथी कोनो योजनासँ अहाँके लाभ या मुखिया जी की सब काज केलथि? किछु काज नहि, मुखिया जी कोनो काज नहि हमरा सबके केलथि। कोनो काज नहि भेलैए? लागल छै अहाँ सबके जल नल वाला? नहि नहि। एहि वार्डमे पानि तानि नहि? नहि नहि नहि, किछु नहि। तऽ देख रहल छी अहाँ सब जे स्थिति इएह छै। आओर बाबा छथि, की नाम है बाबा? हमर विमल चंद्र मिश्र। की दिक्कत छै अहाँके? दिक्कत हमरा वएह है जे मुखिया जी के देख दरबैयो नहि देखलियनि कहियो, क्या तऽ कारण जे एक दिन गेलहुँ ओ तेहन जवाब देलहुँ, हम घुमि कऽ चलि एलहुँ। की कथी लए गेल रहियै? हम गेलियनि इन्दिरा आवास लए, तऽ ओ कहलनि जे अहाँ सब वोट हमरा नहि देलहुँ हँ, हमरा नहि बुझे हैत, बुझलियै? तऽ हम अपन घुरि गेलहुँ ओहिठामसँ, चलि एलहुँ। की की सब काज 5 साल में, मतलब अगर हम पूछी कि 2-3 टा काज गिना दिया जे केने होय? तऽ हमरा सबके नजरिमे एकटा काजो नहि केलथि हँ, किछु नहि, किछु नहि। जहन अहाँके ई रोड नहि बनेलनि, हमरा सबके वादा कऽ कऽ ओ गेल रहै, ताहिके बावजूद नहि बनेलनि, किछु नहि। पूजा करै लए जे हमर ग्रामीण सब अबै छथि से केना अबै छथि, महादेव स्थानसँ बनेलहुँ हँ, केना अबै छथि से वएह सब जनै छथि। शिकायत कहऽ लए गेलियै? शिकायत कतऽ कहियै गो, हमसब सुनवाइ करब, दोसर सबठाम घूस चाहै छी, सब काज में घूस घूस चाहै छै, तऽ शिकायत हम कतऽ कहियै? की कहै छलियै दाइ? काली स्थान में आयल, ओ उठि कऽ कतऽ गेल कोनो पता नहि यऽ। लोक अबैया एहि रास्तासँ खसैया पड़ैया, हाथ टूटै छै, पैर टूटै छै। गली गली ओ जे एलै से काज नहि भेलै ओहिसँ? कोनो काज नहि। आब कतऽ गेलै से हमरा सबके कोनो पता नहि। खिसियाल किया छलियै अहाँ? एते खिसियाल किया छलियै? मुखिया नहि अबैया, नहि किछु करैया तहन तैं खिसियाल। हँ हँ, वोट तऽ अहीं सब दै छियै? झड़काइए देबनि। झड़का देबनि एहि बेर? तरकबियौ नहि। एहि पंचायतके किछु आओर गाँव सब अछि, मुरलियाही, छिटबेलाही, गुरमहा, हरिपुर, नवटोलिया, अंद, सकरपुरा, अहियो सबमे हमसब जायब। आओर कियाकि जनप्रतिनिधिके ई कहऽके मौका नहि भेटतनि जे जतऽ हम नहि काज केने छलहुँ अहाँ ततहि टा पहुँच गेल छी। आओर लगातार ई हमरा सबके कहऽ लए सुनऽ लए भेटैए जे जतऽ काज नहि केने छथि मुखिया जी या कोनो भी जनप्रतिनिधि, हमसब ओतहि पहुँच जा रहल छियै। पता नहि हमसब ई चुनाव केना करै छियै जगहके, जे हमरा सबके वएह जगह भेट जाइए जतऽ काज नहि भेल रहै छै। ताहि दुआरे ई जना दी जे हमसब हर जगह पहुँचब, अहाँके हर रीजनमे जाकऽ देखब जे कतऽ अहाँ काज केने छी, अहूँ सन्तुष्ट भऽ जाउ एहिसँ कि हमसब हर रीजन पहुँच कऽ देखबै कि लोकके अहाँ कतौ तक काज केने होय। और हमरा लगैए कि वोट कालमे लोभ दऽ कऽ लोकके वोट लैसँ बेहतर अछि कि 5 सालमे कमसँ कम 50% काज अहाँ सब करियौ तऽ जनता दोबारा अहीँके चुनत। कियाकि जनप्रतिनिधि चुनिते जनता एहि लए छै कि ओकरा लए अहाँ काज करियौ, और अगर अहाँ काज करबै तऽ जनता बजतै, और नहि करबै तऽ सेहो 100% सत ओ सब अहाँ हमरा सब लग राखि रहल छथि। और माइक आबि रहल छै तऽ सच्चेटा बाजि रहल छथि। अगर कोटामे राशन भेट रहल छै तऽ कहि रहल छथि भेट रहल अइ, और जे काज नहि केलियै, अगर योजना के कोनो लाभ नहीं भेटलनि हैं तऽ कतऽसँ बजतै जे अहाँ दिएलियनि हैं। बनल रहू मिथिला मिरर संग, सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, पंडौल, मधुबनी।